भौजी, ये चारा पटवाल भौजी। भौजी, बोललियै? चल छी, गोर लागै छी। अच्छा, नीके रह। कहिया एलियै यै? हम काल्हि खिना एलियै गा। बुझ, काल्हि एलियै? हाँ। अच्छा, की केना बीते सासुर में तऽ? ठीके बीते है। बढ़िया है। मोटा मोटा गेल छियै। आइ करिए तऽ। पहिले छलै दुबर पातर, आब मोटा गेली बियाह के बाद, की आब बात बियाह छै? जे भेलै तऽ ओकरा हम हाँ, दुल्हा बेसी माने है तऽ मोटेतै नहि। आय भौजी। बैठू ने। एना तऽ बड्ड मानै छै हमरा। जे हम कहै छियै ने, ओ हमरे बात मानै छै। हाँ, नीक वाला बात है। कते नीक अहाँके दुल्हा मिलल। हाँ, बड़ नीक मिलल। और हमर साउस ससुर बड़ नीक छै। एगो ननद छै, ओहो बड़ चिकन छै। हम एलू ग, कहलियै ढोरबा भैया बियाह कऽ के एलै ग। हाँ, बियाह भेलै हँ। हाँ, तऽ अपना छोटकी दियादनी से हमरा मुलाकात नहि करेबै की? किया नहि, जरूर करेबै। की कहै छी, मुँह देखै देखेते भरि गाँव के लोग देखबै, मुँह देखेते देखेते हम परेशान छी। देखबै कि ढोरबा भैया के केहन कनिया छै। कनिया तऽ नीके छै। नीके छै। हाँ। हाँ, अहूँ देखैमे बड़ सुन्दर छी। जब अहाँ बियाह करा के एलियै भौजी, तऽ हमरे कमेटा के तऽ अहाँके देखियै हम कोचा घिचू, लेकिन अहाँ कते स्मार्ट लगै छलियै देखैमे। अच्छा, आनै छी ओझा के। देखै छियै, जखन से बियाह कऽ कऽ एलै ढोरबा भैया, अहाँके किया घर से निकलत? एक नंबर के घर घुसना बहुत चिन्हा भऽ गेलै आब। देखी। बहू के साथे ओहो घरे में घुसल छै। देखी। हाँ, रुकू, एगो बजबै छी। लाजन होइ ये छै। ये बबुआ, बुझै छ यौ? यौ, दिन देखा है के बार खोलू ना। भैया, निकला ना। बहिन बियाह करे आयल अहाँ से। देखियौ ना, वह दुल्हा सोचले बियाह कर लिया। बाप रे, ओ, कते फूल चिकन दाइ। लागै छै। आयो, तू तऽ बियाह करल हन तऽ हमरा तऽ बिसरे गेल हन। आइए, बड़ नीक लगे है। हाँ। बियाह करबे में फेर से। तू भौजी कहीं के नहीं तऽ के बिसरली हन थोड़े आय? कहलियै बादाम सुपारी देने है तऽ लाबऽ ना। कहाँ हौ का, सब खत्म भऽ गेलै। एतेक आदमी अंगना घर में एलै से मत पूछ। सब खत्म भऽ गेलै। सब सुपारी आ जाय बादाम बाँटि देलियै। भौजी, निकाल ने कनी। हाँ, ये नैकी नवेली दुल्हन छै। कते चिकन लगै छै। आ देखियौ ने, कते नीक छोट कुटी के बौआ के गर्दन झुका के हरदम देखऽ पड़तै। जे फूल दाइ, लव मैरिज केलियै, लव मैरिज। बौआ के पहिले से टाका फिट रहै, तब जाके हम सब बियाह करवा देलियै। तू तऽ बड़ी जल्दी बाजी मारि लेल हन। देखी तऽ। देखियौ ने। देखी तऽ। दाइये। हाँ। भौजी, ठीक हौ? देखियौ ने। ये दाई के दाई, चांद के टुकड़ा छै, चांद के टुकड़ा। कते सही में? सुंदर लागै छै। हाँ, केकरो नजर नहि लगो। अच्छा, तऽ भौजी के मुँह देखाय में की देबै? मुँह देखाइ आँय? ने। हाँ। मुँह देखाइ गोर लागि। हम ओना तोड़ि लिअ, जे जुड़े है ना बुझा, से दैया। ई 150 रुपया में की होतै? एगो लिपस्टिको नहीं हेतै। भौजी, जे हमरा जुड़ले से हम देली। हाँ। अच्छा, कोई बात नहीं, तो मजाक बड़ करिए। नीक छै। हाँ, बड़ आउ तऽ। सुंदर। भरि दिन एक न एक कोई देख आबिते रहे। अखनी अहाँ देखे गेलियै, अखन तक कुछ देर पहिले लाल काकी गेल छलै हन। अच्छा। डरिया लागल है भरि जरूरी गाँव के काकी लोक गेल। डरिया लगेने है। तऽ ओहने लव ध बियाह करै छै, ओहने होइ छै। हमहूँ जे बियाह करा किया गेली ने कहतै, सरकार के डिस्टर्ब भऽ जाए तें दुआरे। जा। तो जा। के हो जे लाज आई बात नहीं बात। भौजी केहन बात बजलै, केहन बात किया बजलै? भैया या, हम तऽ कहै छी सही बनाए लू न। भौजी आयो। केहन बात अच्छा। किया बजै छी? अब लग हमर जा- घर वाली आबि गेलै हन तऽ एहिमे कोन दिक्कत है? चल चल दे। नहि रहतियै तऽ की कऽ लेतियै बहिन से? आब जे कोई आए तऽ कहबै कि अभी घर में नहीं है। अच्छा। गेलै बाजार घूमे। हम तऽ सबके घरे घुसा देबै, सही में घरे घुसा देबै। घर में। आय। हमहूँ घर में। हाँ, जा न, एक कतन घर वाली के राखब, एक कतन बहिन के राखब। भौजी, अहाँ तऽ मजाके करैत जे आब सब भौजा आइ गेलियै हन, आब तऽ बतियै है भरि भरि दिन है ना? सही एहिमे बात। कोन बात भेलै? ठीक छै, अभी हम एक महीना रहबै ना। एक महीना रहबै? हाँ, एक अरे महीना नीक है। रहबै। जाओ, घुसियाओ गा बहुला। तने किया? एक महीना रहबै तऽ दाइए अबैत रहब भैया घास भूसा जायब ने तऽ हमरा कहब कि अहाँ जे रहै छियै चोरी चोरी पर मुँह लगैत। अहूँ जरै छै भौजी। हम जे कतौ जाइ छी गाछी कलम तऽ अहाँ हमहूँ जरे हमरा बड़ नीक लागैया। हमहूँ जे जायब घास काटे माल जाल के तऽ अहूँके बजा लेब। आयब आयब। एक बात कहै छी। की? ओ छोड़ा के हाल समाचार केना है? ओ केलक रे, बियाह के बादो ने भूललियै? अच्छा, कोइ नहि, जब जायब ने घास काटे तऽ अहाँके बात करवा देब फोन से, ठीक? अच्छा, ठीक छै। दूर जा। केला की? चलू, खाना पीना खा लेब कुछ। खाना दालि भौजी खाइए के लिए गा। बुझा, खाना खाइए कहलियै तऽ जाओ, सैया जी इंतजार करैत होत फोन के। नहि, उ नहि इंतजार करै छै हमर। हमरा बड़ नीक लागे भौजी अहाँ लग, मन है कि एनी टाइम I ला हम रहू, बुझलियै? बैठू ने तऽ, बैठू ने, बैठू ने, दुनू कोइ बैठे छी, बतियाइ छी। हमरा बड़ नीक लागे। काम कर दे कोनो कोनो लागे कर दे। नहि ये दाइ। परेशान भऽ जाब अहाँ। किया, आब किया परेशान होबै? आब तऽ दियादनी छै, आब दुनू दियादनी काम के। आब भौजी, अहाँके बहुते आराम हैत, कैला कि अहाँके दियादनी खाना बनायत, सबटी बर्तन भाड़ा करत, अहाँ आराम से बैसल रहब। तऽ घरनी वाली भेली तऽ आराम नहि करबै भरि दिन किया नहि काम करबै हाँ, आब बैसब एकोटा काम अहाँ नहि करब चारा पट्टी वाली ये ये चारा पट्टी वाली ई कहाँ से आबि गेलै मुँह ठकल कथी ओकरा प्यार नहि टिके अपना घर में डेनिया के कहलहुँ की के बात छै कहलिए कनिया देखे ला आयल छलहुँ कनिया देखै ला हाँ। कनिया कहाँ छै से कनिया नैहर गेलै बिदागरी भऽ कऽ चलि गेलै ये ये केहन बात बाजै छी आँय एक तऽ अहाँ सब हमरा बियाह में नहि बोलैलो आँय एते सिहनता लागल छलक कि ढोरबा बौआ के बियाह में समोसा खैती रह मिठाई खैती रह लिट्टी खैती रह आ से अहाँ सब हमरा मुंह में जाबी लगा देलो अच्छा आँय भर गांव के बेटा पुता के खाइ छै तऽ ओसब पेट नहि भरे है जब समोसा लिट्टी खेथिन गे गे जलमलवा डाही के कहै हम बेटा पुतौ के खाइ छियै गे जलमल खाउ के के कहै गे दाइ, गे कैला बेटवा डाही के कहै पुत खाउ का पुतौ के के कहै गे दाइ, गे देला दुआरे हर हर खर खर कर छै हमरा अंगना में गाय तर नहि देखुन किया? आ गे गे तू त नहिरा में अइले ह त कनी लोल दाब के रहन किया लोल टबर टबर करै छै कैला लोल दाबि दाबि के रहू? नानटा के छले त यहाँ साड़ी पर हो गई छले मुतै छले साफ कऽ दै छलियो आब कहाँ दूर पेश देबो सगवा घरे गने के पेश देबो सबके तऽ इएह कहने छथिन गुतर गुतर ना की गाँव के यार। जते बाल बच्चा है तकरा सबके तऽ इएह पैतवाल करै छथिन गे गे ढोरबा जे पैदा लेलको ओकर ढोरी जे उल्टल छलै से हमही सोझ कऽ देलियै आ तब जाके ओतऽ पर गेलो तऽ ई तू दुल्हन दै ला एलही ग गै। कनिया देखे ला एलही ग गे कनिया देखावे ला कहै छै तू सब कते बहाना चुप करै रहू। छै कते खेल खेलाइ छै देखा दै छियनि। गे नहिरे के छट्टल छै गे। भौजी गे नहिरे के अहाँ देखा छट्टल के छै भगाओ बुढ़िया के आय सही गे बात। कनिया देखा दे देखा दै छी, हल्ला तऽ किया करै? पूरा की टोल के लोक के बजा लथुन। आँय? हल्ला किया ने अहाँ? गै माय गे आ ई छौरी के जे लोल पटर पटर करै है कनिया बुझियौ। एक काम करू आउ अहाँ लेकिन ढोरबा बौआ वएह आयल है बुढ़िया नेंगरी बुढ़िया हाँ बुझियौ देने ओकरा हियाँ। किया देखा रहल है भौजी चुप रहू नहीं देखेबै तैयो खराब ये छै कहली कनिया दूरे से गोर लागि लेब किया ठीक ओकरा लगमे नहि जाइके छै चलू तऽ ये भौजी आँय? हा कहा की डाइन अगर कुछो भई त हमरा कनिया के त फेर दिक्कत भऽ तऽ जेतै ना नोच के तऽ खोसि देबै हम कुछो होतै कथी छै बड़ चिचियाइ छलखिन हँ लौथ देख लौथ तऽ देख लौथ देखी बैठू कनिया बेस आ हट के रहू ना हट ना ओन्ने हट ना हट अरे, ई हट ना, हट ना। देना कनिया आगे जो आते जो आते ठहरू ओतऽ ओतऽ जा केना करै छै केना करै छै ओतऽ से देख गे my गे माय हाथ हटा कऽ कते सुंदर छै गै गै गोर अरे, नार बिना छूले नहि देखै केहन लागै छै सुगा के लोल नहि रहै हाँ केहन सुन ना लागै छुई खाली आँख से देखी छै? अरे खुश रह खुश रह उठू भौजी जाओ घर उठो जाओ कनिया भऽ गेलै भऽ गेलै जाओ भऽ गेलै देख लेलखिन आब जाओ हमरा अंगना से कहाँ भरि मन देखलियै कहाँ भरि मन देखलियै केना करे लगल छटपट छटपट आँय देखा ली जो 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 तो ना किया रे ढोर बाबुआ एने देख, देख, देख। एने आन एने आन आशीर्वाद दै छियौ आशीर्वाद दै छियौ ये मुँह से बात- एहे साल हमरा पोता दी है कि हम पोता खिलाएब आँय अपना पुतोह के तऽ बस देह हाथ- बाल बच्चा होय नहि दै है आ दोसर के पोता खेलै थिन ग आ दोसर के धिया पुता के गे के कहै है जे हम अपना पुतोह के नहीं होय दै छियै बाल बच्चा उ तऽ बझनिया है गे गे उ नहिरे से बझनिया है आँय ओकरा नहीं बाल बच्चा होय है तऽ हम खा गेली ओकर बाल बच्चा के गे दाय गे दाय गे केहन अब जा हमरा जोड़ै है गे सौंसे टोल में तोहर नाम ले बुझली कि ने सौंसे जे टोल में जेकरा पैसे के होते रह तो कच्चे हम चिबा देतिए जेकरा जे नून ज्ञान तेल रहै लगा ओकरा के ओहने ने कहै आँय, है। हमरा दिया कहै है प्रधान एगो हमरा बना देलक डनिया बुढ़िया डनिया बुढ़िया आँय नहीं यदि केकरो करै छी तऽ हमरा एते बदनाम करै है ये दाय। आँय तू डाइन नहीं छी त तोरा केना कहै छौ कहाँ कहै छौ भौजी के चोरा पटेल भौजी के कहाँ कहै छौ कोई डाइन वएह ने वएह ने जे जे तोरा वएह बात न कहतै तो ना किया ठीक छै भऽ गेलै ठीक छै जाइ छियौ देख लेबै। जाइ छियौ हमरा जे कहले कहले हमरा बिना मतलब के नाम फसैले हमरा बिना मतलब के बैठ गो गे धोछी गे धोछी एहन केने पेश देलियौ एहन केने पेश देलियौ से रनमन बौएबे लेकिन ठीक नहि होतौ ठीक नहि होतौ जा रहल छी जा जा बे घर जा चलै छी भौजी अहाँके तऽ कहने रही जे आब जे कोई आता कहबै जे नहि है का घर की पर। कहै छी बुढ़िया तेल भौजी ने बड्ड कर देलकै ना। कहल के बड़ा कहै छलै चिचिया लगलै कि ढोरबा बुआ के छलै ढोरी उनटि गेल तऽ हमे सीधा केलियै हाँ कहाँ की डाइन है का आय एकरा से हटे के रहे के चाही। अरे तोरी में भौजी, भौजी ये ई देखियो ये की भेलै या? की भेलै भगवान देखियो ये की भेलै? बेहोश पड़ल है का। की भेलै भौजी के? ये कनिया भौजी, भौजी ये ई तऽ बेहोश छै। भौजी तला चलो। हे भगवान, उठा तऽ, उठा, उठा, चलो, की भऽ गेल? रखो चौकी पर। उठा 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 उठा। ये दैया के की दैया, भऽ गेलै तुरंत? ये बात के छोड़ छलै, वएह बात भेलै ये दाइ, जे बात अरे, जोर हम छलै तऽ वएह अहाँके बात कहै छली पहिले से वहाँ कहा कि डाइन है का, कुछो ने कुछो भइए अरे जेतै। दियो पे दियो, अरे पे दियो। जरूर एकरा कुछ करना मान छै, वएह कुछ कऽ देलकै। बुढ़िया देह हाथ हंसते चल गए, हंसते चल गए देह हाथ के। गई नई नवेली दुल्हन कुछ भऽ जेतै तऽ की कहतै घर में तर बच्चा? सत्यानाश कऽ हे देलकै। भगवान, अब की करिए? हे भगवान। कोन करू? यो डोरा बौआ, यो ई सब खोलू, हटाओ ई सब। हाँ, जाके देखियो तऽ मंडप। हाँ। चुनावल बाबा होथिन, जाके बजन या झोरा फुका देबे। जा जा। मन पर से। हाँ, जा बजन जा जल्दी। अच्छा ठीक है भौजी। हे भगवान। अबै छै कनि, मन पर से किया बजन के बाबा के। बुढ़िया के कोनो ठीक नहीं, यह कुछ कऽ देलकै हमरा पर। हाँ, हमरा तऽ पूरा अथी बुझाया शक ओकरे पर, ओकरे पर शक बुझाया। जल्दी अबै जा छी, ना। जल्दी जा। अबै छी बजन हम। ये कनिया, कनिया भौजी ये गिदा गिदा ई बुढ़िया, बुढ़िया के औ तने झोटा के पकड़ के उजाड़ लेबै हम अभी हम। हां दुआरे, यहाँ दुआरे। केदा केदा केदा? ये कनिया की भेल? हमर कॉलेजवा हमरा नहीं नहीं लगा, हम हम बियाह सबके मार देबो। हम बियाह नहीं छी। ना, तू हमर कोई नहीं छे। अरे, हम बियाह नहीं छी। तू हमर कोई नहीं छे। हाँ, हम बाकी बियाह नहीं छी। ना कोई देखते भौजी, कोई देखत, कोई देखत भौजी? गाँव घर के लोग देख लेते की कहते नहीं कि नहीं दुल्हन के हट। अरे, गाँव घर के लोग कहते नहीं कि नहीं दुल्हन नाच करे है, से कहता है। भौजी ये तो ये अब की होता है ये दा, ये की होता है? हे भगवान, ओढ़ाओ ना सुंदरी, ओढ़ाओ ना, ओढ़ाओ ना। भौजी, मुझे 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 हम चुंदरी क्या? हम तोरा कन्या ना देब छौ, हम कन्या ना देब छौ। के छियै? चुंदरी और बाबू के छियै? है, हम तो चुराइल छी, चुराइल से चिबा देबे, चिबा चुराइल? नहीं बिना तो सबके खोजबो। तकनी गेलो भैया, अभी तक नहीं एले का। ये केना है ये दाई? ये की होता है यार? बाबा देख ना। बाबा आबि गेलै, बाबा आबि गेलै। देखो ना बाबा, कनी नहीं की लेबे कन्या है ते ना की होता है? बौआ। हाँ बाबा। एगो गीत उठा। गीत उठबै छी, उठबै छी अहाँ। ये दाई। अरे कमूरी तुलसी जल सजल छौरी गे मालिनी आगे आरो डल जाइ छना मालिनिया छौरी गोदी के बाला कानू गे आरो ढल गे जाइ छना। जल्दी बाबा देखियो। कन देखियौ नया नहीं नया लगे शादी हमर भेल है कन्या। तो नया नया शादी भेल है आ देखियो ना। नहीं लगे हमर दुल्हन है आ देखियौ की भऽ गेलै। बोले जय गंगा कमलेश्वरी के भाव। जय हो कमलेश्वरी महारानी, कल्याण कऽ दो हमरा कनिया के, कल्याण कऽ दो। केकरा की बिगाड़लकै, केकरा धार बिगाड़ केलकै बेचारी आइ? ए भैया, ए बाबा, ए कमलेश्वरी, ए सहाय हुआ, ए सहाय हुआ, ए बस, ए के था तू? बाबा के मारे छै। है। ए ए झाड़ि दियौ बाबा के, झाड़ि दियौ बाबा के, झाड़ि दियौ। परेशान करू ना हमर गुरबान करके एकरा मार के लेके आवेला। ए तोहर गुरुआइन के छौगे? हां, पूछा के छ गुरु, पूछा। तोहर गुरुआइन के छौगे? हमर गुरबान हम नाम नहीं कह सकलियो। ए तू नाम नहीं बतेबी तैयो हमरा नाम पता छै, लेकिन हम तोरा मुँह अरे से अहाँ के बाबू की लए धार चाहै लग बिगाड़लक आइ? केना कनिया के पीछे यहाँ पड़ छी। गेलियै? ए नया नवेली दुल्हन के तू एना परेशान बेचारी करै केकरो चिन्हबो नहि करे है। छी। ई बेचारी नया नया शादी ई कऽ के बेचारी एलै तऽ एहि घर गाँव में कदम रखबे अगर केलकै। चाहै छी हँ। उर्री बिर्री लगा के घर के तोड़ दियै। आय ए बाजै छै कि नहि? देखै छी सोझे सगर दे हम फोड़ि देबो। हे, हम कथी बजियौ, हमर गुरुआन आयल छलो यौ बाबा, एक नाम जेकरा केलकै ने तकरे बोलाउ ना, तकरे बोलाउ सबसे नीक। आ तू सब ओकरा के माफ कऽ के भेज देलियै, एहिके चलते हमर गुरुआन कल के एकरा मार के लेके चलि आवेला। ओ वएह गुरुआइन बुझा रहल, वएह गुरुआइन। ए, तोरा आंगन में कोई आयल छलो? के आयल छलो तोरा आंगन में? नहीं बुढ़िया जाइन। तू ओकरा अपमान केलही? अरे खाली कनिया नहीं देखलिए, खाली कनिया नहीं देखलिए, किया कि बुझै कि जान जोगिन छै। ए, तू जे छै कूदे तो कूद ले, कूद ले। केना कूदे तोरा फाने तऽ है हम भौजी? एक मंत्र में सोझे भौजी, केना कूदे फाने है ये? पटा कऽ देबो। तू ओकरा छोड़बी कि नहि छोड़बी? नहीं, हम छोड़े वाला छौ। नहीं छोड़बी। भाई, एकरा मार के ले जेबो हम। ए, नहीं तऽ ढाउ सरकार के बोले। ए, चला ढौ सरकार। हे, कल जोड़ै छी, छोड़ि दियौ कल नहीं, कनिया के हम छोड़ि एकरा दियौ। मार के ले जेबो, एकरा छोड़े वाला नहीं छौ। हम सर्वनाश कर देबो, सर्वनाश। हम छोड़े वाला नहीं छौ, मार के ले जेबो। हमरा कल के गुरुआन मार के ले गेलै तऽ मार के ले जेबो। हे बाबा, जल्दी कुछ ए बौआ, ओहि गुरुआइने के बजाओ, सुमन के ओकरा बजाओ ओतै पर। ए, आर तऽ खिदमत कऽ दियौ। ए, कार छा तोरा ऊपर। ए, हमरा रहिते हुए ए ए कनिया मनिया के परेशान कर रहल छै। आय आ हम कुछ कर नहीं पाबै छियै। ए माँ भगवती, ए तू सहाय हुआ, आय एकरा देखा दहक अपन पावर। अरे आलुआ ना खेला देबी, सुथनी ना खैले गे, सुथनी ना खैले गे घोंघरिया देवी, तू तऽ खैले बसिया भात गे घोंघरिया देवी, तोरा जा करतौ सोझा गे घोंघरिया देवी। ए ए बोले छै गंगा, ए बाप के छै। सरकार अहीं सीधा करबै, अहीं सीधा करबै। ए बौआ, जय हो भगवती महारानी। सब की चाहै छै, की चाहै छै? हम ई चाहै छी सरकार, कोई डरिया के तऽ बजाओ, ओकरा गुण बान छीन कऽ आ पगला दियौ, नहीं तऽ मुंह भर के पिया दियौ। ए बौआ, ए तू तैयार रह, ओ तू देखे पर रह, आ देखिए हम ओकरा केना हम ओकरा पगलाबै छियै, देखैत रह। ठीक है बाबा। देखा दै छियै तोरा पावर हम अपन। ए ओकरा हे, एतऽ बनबै तोरा छियै। गुरुआन के कुछ नहीं करबे। बाबा, हमरा कन्या के ना। किछु नहि तोरा करी। ओकरा मतलब कुछ नहीं चले वाला छै। ए कुछ नहीं। हमरे कन्या के ना। तू अपना पूरा बाप गाँव के में बढ़ावा दे कते रहल के श्याम बेटा के खा गेलै, अपना कते मौत के के श्याम बढ़ावा बेटा दे। के। के दे हे जाइए। अपना मौत के बोलाबा से अखन के तोरा देखा दै छी सामना। तऽ पानी पर चलै है, गाछ वृक्ष सब जे है हाकै छै, हाका हाकै जाइ नहि तऽ हाका हाकै। ए जतऽ भी कतौ हुआ, ए ओकरा घीच के लावा, ए खिंघारि के लावा जाता हमरा चौपाई पर लावा। ए लहे लहे, ए गे तंतरिया, गे मंतरिया, ए कतऽ छुपल छै गे छिछनरिया, ए झटक फटक के बाहर चढ़ के ए या आ आ आ आ ए लो आ आ आ आ आ आ। आ गेलै, आ गेलै, आ गेलै कनमुहिया, आ गेलै। बाप रे बाप, ये हाथ में जाके बरम पिता। ए हां हां करबे, हां करबे, तोरा चाइना पेट सब सब सफा करा। तू हमरा कुछ नहीं बिगाड़ सकले, तू हमरा कुछ नहीं बिगाड़ सकलिया। किछु नहि बिगाड़ सकै हम छियै। तोरा कहलियौ नहि ना, बिगाड़ सकै छियै। तोरा गुरुआन के कुछ नहीं बिगाड़ सकलियै। तोरा आइ लगा के हम तेसर बार बलमान कोई नहीं छियै दुनिया में। तेसर बार वार्निंग दऽ देलियौ। बलमान लेकिन कोई तैयो नहीं है। फायदा नहि। यह वजह सोधा करते ओकरा, यह वजह। छुरी बुढ़िया, तोरा क्या बेर तोरा कहने छलियौ ना, ई सब काज केनाइ छोड़ि दही। आँय ये तंत्र मंत्र सिखने छै तऽ लोक के भलाई कर, बुराई कखनो नहि कर, आ तैयो तू कतऽ ओहि रास्ता पर चलते रहले। कुछ कुछ ई औरत कते गलती कलको, इतना बड़ा गलती कर लगन के अंगना। तू हमरा अंगना से भेलै ले, तू हमरा लगाई न बजले, ताहि दुआरे एकर सजा तू भोग रहल छे, भोग रहल हो सजा। तू जान ले लेबही केकरो, तू जान ले लेबही। आँय? डाइन जोगिन के कथी के कोन बिगाड़ल बन कथी लपटी? डाइन जोगिन के अंगना में पैसा के रखिए कहना, डनिया ही के अंगना घुसा दिए। तोरा बारे में के ने जाने छौ गे? आँय के ने जाने छौ कि तू ओहि तरह के छै? अपने बेटा के खा जाइते, पोता के खा जाइते, नाती के खा जाइते। ए एक करम केला तऽ अपन पुतोह के कोइ सुरक ले। आब चाहै छी सबके हम कोइ सुरक के अपन राज करी। आँय बाबा, एकर गुने खींच लिया, ए। पगला दिया, सनका दिया। पूरा गाँव में हर मचेने है, कते के घर सुना कऽ देलकै, कते के घर। ए बौआ, ए छोट मोट ओझा हो के हमरा से उलझबे, हमरा से उलझबे तू? क्या को हटा देबी? ए छिनाइर के हम तऽ तोरा एहन से ए, तोरा पता छौ एकरा ने किया छी? आँय, चूना लाल ओझा। ओझा ना चुना लाल चुना लाल ओझा ना आयल छै तोरा सोझे सोझा कहलो तू अखन के हो सोझा के ढोल सरका देबै ढोल सरका देबै ए तू ओकरा ठीक करबी के नहीं करबी के नहीं ठीक नहीं ठीक कर ठीक कर जल्दी ठीक कर सोझे देखै छी, खोपा फेर दाँती लागि गेलै सोझे ठीक कर ठीक कर ठीक भऽ गेलो ठीक भऽ ठीक गेलै? भऽ गेलो छोड़ आब तू बता हमरा छोड़ आब खून तोरा खींच की लिअ। करियो एकर खून खींच लिअ। करियो कनिया ठीक छी ना तोरा हम छोड़बो नहीं तोरा अगर छोड़ देबो तऽ एहन संतन कतेको घर के तू उजाड़ि सकली तोरा के गुण खींच लिअ। एहि दुआरे तोरा गुण सबटा जादू मंत्र सबटा तंत्र मंत्र हाँ बाबा सबटा छीन लै छी। सब छीन लिअ गुण आइ सब तारीख के छीन बाद लिअ तोरा तंत्र मंत्र रहतो पगला नहीं दियौ। रहतो नहीं तू कोनो काज हमरा करबी की हो गेल छलै देखै छी ने एगो बुरा छै बुरी इंसान हे माँ भगवती हे माँ कमलेश्वरी हे देवी हे देवता हे सहाय हुआ आकर जते दे तंत्र मंत्र छै गुणीवान छै सबटा हमरा अंदर आबि जा ए धार अब जो जहाँ करम करवन फल तोरा मिल गेलौ अब पागल है जान पागल चल हमरा साथे खेले ए, चल हमरा साथे जो आवत से अब तू गूं घींच के मरबा गूं घींच के बहुत बहुत धन्यवाद बाबा गोर लगै छी अपने गोर लगू कनिया गोर लगू तऽ के कनिया के हमरा जे है जान बचेलौ निके रह गोर लगै छियनि बाबा निके रह गोर लगै छै बाबा आय निके रह कहथुन ऐ। लोक केहन लोक सब भऽ जाइ छै एना के बांधि दियौ हमरा घर दुआर के कि दोबारा केकरो तंत्र मंत्र नहि कनि चले कनिया के अक्षत दऽ दियथिन ए आगे अच्छे बनो ए बनो बाया बनो ए घर में कोई काल कंडक्टर में प्रवेश करना दियौ आँचर दियौ आँचर दियौ लियो जाओ चल जाओ आज तारीख के बाद जाओ। गोसाई के गोर लागि लेबै, जाओ। अहाँ सबके। लेकिन बउआ तू सब बहुत बड़का गलती केले चल बउआ उठा उठा चल बहुत एहन एहन धन्यवाद आदमी से बाबा। कखनो भी तोरा सबके बच के रहैके हाँ हम तऽ मना करैत रहै छियै घर के लोक के कि ओहन ओहन लोक के अंगना घर नहि अबै दियै छै। ठीक छै बउआ लेकिन कनिया देखे के लाथ एलै से देखियौ केहन काज कऽ देलकै देखलियै दर्शक बंधु अपने सब आँय केहन केहन लोक सब होइ गाँव घरमे ओझा गुनी सब आ डाइन जोगिन सब आँय बुझियौ तऽ तंत्र मंत्र सीखने है तऽ लोकके भलाइ ने करतै ओकरा बुराइ करतै कर आ से देखियौ ओ डनिया जे है नंगरी हरहोर मचेने है पूरा मोहल्लामे हूँ आ केकरो सैं केकरो बेटा केकरो पोता केकरो नातीके खेने घुरै है एहन काज ठीक है आँय एहन काज बिल्कुल नहि ठीक है का तंत्र मंत्र सीखने छी तऽ लोकके भलाइ करियौ लेकिन बुराइ कखनो नहि करू